अन्तिम बात कखन भेल रहै अहाँके? जाइसँ पहिले। जाइसँ पहिले मतलब ओहिठाम शालीमारमे ट्रेन पकड़ैसँ पहिले? नहि, गाँवसँ जाइसँ पहिले। अच्छा, गाँवसँ जाइसँ पहिले जे बात भेलै ताहिके बाद फेर अहाँसँ बात कोनो नहि भेलै? नहि भेल हमरासँ बात। की डिमांड अइ सरकारसँ? हमर डिमांड की रहतै, की खेबै हमरा, मतलब हमरा तऽ कोइ नहि छै कमा कऽ खियाबऽवला। बस सरकारसँ इहे उम्मीद छै कि किछु हमरा रोजगार दऽ दै जे हम कमा कऽ खा। वास्तवमे की कहि सकै छी, एक मास विवाहके भेलै जकरा ठीकसँ एखन तक इहो पता नहि छै जे विवाह के जे आजा गाजा बाजा रहल हेतै ओकर गीतनाद ठीकसँ सम्पन्नो नहि भेलै। आओर एहन तरहक परिस्थिति अगर ककरो लाइफमे आबि जाइ छै तऽ हमरा नहि लगैए जे ओहि पत्नीके की बीत रहल हेतै। उड़ीसाके बालासोरमे भेल भीषण रेल हादसाके रिपोर्ट लगातार हमरा सब देखा रहल छी आओर ओहि तमाम जगहपर मिथिलाके अलग अलग जिलाके अलग अलग जगहपर जाकऽ हमसब ई जनबाक कोशिश कऽ रहल छी, कारण बहुत गोटे एखनो छथि जे मिसिंग छथि, हुनकर कोनो अता पता नहि चलि रहल छनि। आओर बिहार सरकारके जे डिजास्टर मैनेजमेंटके जे पेज छलै फेसबुक पेज, ओहो जाहि तरहेँ अपडेट कऽ रहल छलैए ओहो अपडेट केनाइ प्रायः आब बन्द कऽ देने छै, या जँ कऽओ रहल छै तऽ दिनमे एक आध बेर कऽ कऽ खाना पूर्ति कयल जा रहल छै। जे एक्टिवली ओहि काज पहिले जेना अपडेट होइ छलै, घण्टा दू घण्टापर अपडेट होइ छलै, तऽ से सब चीज प्रायः खतम भऽ गेल छै। बहुत गोटाके बॉडी भेट नहि पाबि रहल छनि ओहि जगहपर। एखनो बहुत जे लोकल लोकसभ छथि तिनका लोकनिक ई शिकायत छनि जे एखनो बहुत रास दुर्गन्ध ओहिठामसँ आबि रहल छै। अलग अलग जिलामे जाकऽ हमरासभ बातचीत पीड़ित परिवारसँ कऽ रहल छी ताकि कमसँ कम इहो रूपसँ जे एहिठुनका खड़ग माफ करब समस्तीपुर रेल मण्डल छै, हाजीपुर जोन छै, या फेर जिला प्रशासन छै, बिहार सरकार छै, से ओहि सरकारसँ एक्टिवली कनेक्ट भऽ कऽ जे लोक हमरा सभक जे मैथिल जे मिसिंग छथि या बिहारके जे लोक जे मिसिंग छथि या जिनका कोनो हताहत भेलनि हेँ तऽ हुनकर कतऽ शव छनि, कतऽ पार्थिव शरीर छनि, एहि तमाम तरहक चीजके जे छै से कमसँ कम कोनो भी रूपसँ एकटा ट्रेस कऽ सकथि। बहुत दुखदायी घटना छै आओर बेर बेर कहि रहल छी, एहि सदीके सबसँ पैघ ई रेल हादसा भऽ सकै छै। भगवती करथिन जे एहिसँ पैघ फेर कोनो हादसा नहि होइ या हादसा कोनो हादसा नहि होइ, कारण जखन केओ गोटा एहिठामसँ 25 सँ 3000 किलोमीटर जाइ छै तऽ ओहिके सङ्गे सङ्गे बहुत रास महत्वाकांक्षा, आशा, अपेक्षा रहैत छै, लेकिन ओ अपेक्षा जहन समाप्त होइ छै तखन कोनो शब्द हमरा सबके नहि भेटैत अछि। लेकिन चूँकि प्रोफेशन छै, प्रोफेशनमे काज करहे पड़तै, पेशा अइ हमरा सबके दुःखमे सेहो सुखमे सेहो सभक सङ्ग रहनाइ। आओर एखन हमरा सब दरभंगा जिलाके मनिहारीमे छी आओर एहिठुनका जे ई घटना छै ओ एतेक हृदय विदारक घटना छै जे एकटा 22 सालके युवा एहिठामसँ निकलै छथि, एक दिन एहिठामसँ यात्रा ट्रेनसँ कऽ कऽ ओ कलकत्ता पहुँचै छथि, ताहिके बाद फेर साँझमे शालीमारसँ ओ ट्रेन लै छथिन आओर एक महीना मात्र विवाहके भेल रहै छै। एहिके बाद जँ अगर अहाँ जर्नलिस्ट छी, जँ अहाँ संवेदनशील इंसानो छी, तऽ शायद अहाँ लग कोनो सवाल जवाब करैके मौका नहि रहि जाइए। ई माय छथिन, ई पत्नी छथिन आओर एहि लगभग 10 दिन भऽ गेलै, 2 तारीखके रातिके ई घटना छै। इएह कमोबेश इएह 7:35 समय एखन हमसभ शूट कऽ रहल छी आओर ठीक 7:35मे ओ हादसा होइ छै आओर प्रायः 10 दिन 11 दिन आइ बीत जाइ छै, एखन तक कोनो ट्रेस नहि छनि। तऽ कखन निकलल छलथि हे बेटा अहाँके? 1 तारीखके। 1 तारीख? हँ, 1 तारीखके निकलल 3 बजे आ हुआँ 2 बजे 3 हुआँ 2 तारीखके हुआँ अथी कलकत्तामे उतरि कऽ आ कहलक 3 बजे गाड़ी पकड़ि लेली आ ताहिके बादमे 7 बजे साँझमे सुनलियै कि एहन एहन घटना हो गेलै। 10 आदमीके यहाँसँ भेजलियै, कहूँ अता पता नहि लगै हइ। तऽ सरकारके लोक सबसँ सम्पर्कमे नहि छियनि? जिला प्रशासन या फेर समस्तीपुर रेल मंडल, ई सब ई अधिकारी सब केओ गोटा नहि एलथि हे एखन खोज करै लए? ओ सब कहाँ कोइ एलै, कोइ नहि एलै अखन तक ला, नहि कोइ खोज पुछार करै हइ। तऽ बेटा अहाँके असगरे जाइ छलाह हे या हुनका संगे औरो केओ छल? दू आदमी छलै, एगो छलै सहनी आ एगो यादव। अच्छा, तऽ ओ सहनी ओ दोसर टोलके जे सहनी छलथि? हँ, दोसर टोलके छलै। तब सहनीके सबचीज मिल गेलै, हमरा किछो नहि मिललै। बड़ बेटा कमाइवला उहे छलै, तऽ पाँच प्राणीके केना हम पाँच प्राणीके चलेबै चलतै? तऽ सहनीके बॉडी भेट गेलै ओ हुनका? सङ्गे सङ्गे मिल गेलै, सहनीके मिल गेलै ओही 2 दिन 3 दिनके बाद। है एकरा किछो पता ही नहि हइ। एहिठामसँ कतेक के सब गेल छलथि हे ओहिठाम तकैके लेल? गेल छलै अपने अगल बगल अपने आदमी सब खोजै लेल। तऽ हॉस्पिटल सबमे देखलखिन? हँ, हॉस्पिटल आरमे खोजि लेलक। कहूँ नहि पता लगै हइ। देखियौ, एहिपर कने जिला प्रशासनके संवेदनशील हेनाइ बहुत जरूरी छै आओर हमसभ अपनो स्तरसँ कोशिश करबै जे बिहार सरकारके जे मंत्री सब छथि, कमसँ कम जे लोकसभ छथि से सब एहिपर कमसँ कम संज्ञान लेथुन जे जे मिसिंग छै। आँकड़ा तऽ अहाँसभ दऽ रहल छियै, लेकिन जे केओ गोटा मिसिंग छथि ओ कतऽ छथि, कोन रूपेँ छथि या फेर केना छथि, तऽ एहि सब चीजके जे छै से कनेक एक रत्ती एहि आँकड़ाबद्ध चरणबद्ध तरीकासँ एहिपर जे छै से मल्टीपल एग्जामिन करऽ पड़तै, तकरा बादे जे छै से चीज निकलि कऽ अतै। अच्छा, जनरलेसँ जाइ छलथि या रिजर्वेशनसँ? आब उएह सबसँ ने जाइत रहलो, तऽ हमरा से नहि ने पता देलखिन, हो से हम कोनसँ जाइ छी। तऽ अन्तिम बात कखन भेल रहए बेटासँ? अन्तिम बात 3 बजेमे भेलै 2 तारीखके। हँ, अन्तिम बात भेल रहै उएह 3 बजे तक भेल रहै हमरासँ बात 2 तारीखके। तऽ 7 बजे साँझमे ई घटना हम सुनलियै, एना से एना बात। तखनोसँ हम आदमीके खोजमे लागि गेलियै। हमरा पास पाइ नहि रहै, तऽ हमर मुखिया जी छथिन, से सब अपन ओटिया पोटिया कऽ हमरा आरके हियाँसँ भेजलखिन सब कोइके। तऽ हुआँ जाकऽ गेलखिन 10 आदमी, कहूँ नहि किछो मिललै। खोजि उजि कऽ हुआँसँ चलि एलखिन 10 आदमी। की कहि सकै छी, कोनो शब्द जे छै से प्रायः हमरा नहि भेट रहल अइ। आओर एहिठाम देख सकै छियै बच्चाके, हम तऽ बच्चे कहबै, जे 1 मास विवाहके होइत छै आओर तकरा बाद जिन्दगी एतेक उथल पुथल भरल भऽ जाइ छै। की सवाल करियै हम से कहू, हमरा कोनो अलाउ नहि कऽ रहल हृदय, कोनो अनुमति नहि दऽ रहल अइ जे कोनो सवाल जवाब हम करियै। लेकिन सवाल जवाब नहि करबै तऽ फेर चीज बाहर निकलि कऽ केना औतै? किछु समझमे नहि आबि रहल अइ, हिम्मत नहि भऽ रहल अइ जे मुँह लग माइक दऽ कऽ की सवाल करियै। अन्तिम बात कखन भेल रहए अहाँके? जाइसँ पहिले। जाइसँ पहिले मतलब ओहिठाम शालीमारमे ट्रेन पकड़ैसँ पहिले? नहि, गाँवसँ जाइसँ पहिले। अच्छा, गाँवसँ जाइसँ पहिले जे बात भेलै, ताहिके बाद फेर अहाँसँ बात कोनो नहि भेलै? नहि भेल हमरासँ बात। कते दिन भेल छलै विवाहके? 1 महीना। तऽ एहि बीचमे जे ई घटना भेलै, घटनाके 10-11 दिन बीत गेलै, तऽ कोनो सरकारके कोनो अधिकारी, कोनो ऑफिसर केओ गोटा अयलथि भेँट करै लए? कोइ नहि एलखिन। की डिमांड अइ सरकारसँ? हमर डिमांड की रहतै, की खेबै हमरा? मतलब हमरा तऽ कोइ नहि छै कमा कऽ खियाबैवला। बस सरकारसँ इहे उम्मीद छै कि किछु हमरा रोजगार दऽ दै जे हम कमा कऽ खा। वास्तवमे की कहि सकै छी, 1 मास विवाहके भेलै, जकरा ठीकसँ एखन तक इहो पता नहि छै जे विवाह के जे आजा गाजा बाजा रहल हेतै, ओकर गीतनाद ठीकसँ सम्पन्नो नहि भेलै। आओर एहन तरहक परिस्थिति अगर ककरो लाइफमे आबि जाइ छै तऽ हमरा नहि लगैए जे ओहि पत्नीके की बीत रहल हेतै। एक तरफ ई देख सकै छी फोटो, हम सहयोगी कहबनि जे फोटो कनेक एक रत्ती एक देखाबैत। आओर इएह कपड़ा पहिर कऽ जे छै से ओ निकलल छलथि हेँ। तऽ ई फोटो कनेक एक रत्ती देखेबाक कोशिश करथि। आओर की कहि सकै छी, एहि 10-11 दिनमे एहि पत्नीके की स्थिति रहल हेतै सोचि मात्र सकै छियै। आओर ई सोच अपना आपमे डराबैवला छै, बड़ा भीड़हगर सोच छै। तऽ ई पीड़ित परिवारके दर्द छै आओर एहि दर्दसँ ई दू चारि भऽ रहल छथि। आओर उम्मीद करै छी जे अहूँ सब किछु ने किछु कोशिश करबै, जतऽ जे केओ गोटा बैसल छी, जे जाहि रूपेँ बैसल छी, कमसँ कम एहि परिवारके दर्द जनबाक जे छै से हमरा सब कोशिश अवश्य करियै। आओर जे पिता कहलनि हेँ जे जे परिस्थिति छै ताहि परिस्थितिमे ई निकालि लेनाइ जे ई हमरे छी, इहो बड़ा भीरहगर छै। तऽ जे केहन स्थिति रहल हेतै से जानि मात्र सकै छियै। आओर की कहू, कोनो शब्द नहि भेटैए। चली हमरा सब देखै छी ओहि सहनी जीके ओहिठाम की केना परिस्थिति छै। देखलिए वहाँ कि यहाँ अपना लाश के भी पहचान नहीं पेबै, ओहिमे कीड़ा भी फड़ि गेलै, ककरो गर्दन नहीं है तऽ ककरो हाथ नहीं है तऽ ककरो टांग नहीं है, ओहिमे कोई पहचान नहीं आयल। तब हम लोग वहाँ से तब वहाँ से हम सब अपना वापस चलि अयली हिया हार के। की शुभ नाम भेलै अहाँके? नरेश यादव। तऽ नरेश जी, अहाँ सब कए गोटा गेल रहियै एहिठामसँ? यहाँ से 7 आदमी आ 3 आदमी पहले 3 तारीख को 3 आदमी वहाँ पहुँच गया। तऽ कतऽ कतऽ तकलियनि अहाँ सब? ओ जहाँ जहाँ जे डॉक्टर बतेलखिन, प्रशासन बतेलखिन कि फन्ना फन्ना हॉस्पिटल में जाइए, डी एम सी एच, तो वो कौन दिन कौन दिन और हॉस्पिटल सबको बताया, उतना तो हम नहीं जानते हैं, सब में चलाए खोज के। ये एक और ये भी था साथ में घूमने। अहाँसँ डीएनए के सैंपल लेल गेलै किछु? हाँ हाँ, लेल गेल छै। की सैंपल? खून? खून लेल गेल छै? खून, हाँ, खून लेने छै। तऽ ई पिता छथिन लड़काके, आओर हिनका ई कहलनि हेँ जे जे ओहिठुनका परिस्थिति छै ताहि परिस्थितिमे ककरो पहचान केनाइ बहुत सहज नहि छै, कारण ककरो हाथ छै, ककरो पैर छै, ककरो मूड़ी नहि छै। ओ लड़का जे छै से अहाँके फरदाहाके जे एकटा लड़का जे लाशके सङ्गे रहै लगभग 11-12 घण्टा, ओकरासँ जे बातचीत हम करेने रही, तऽ ओहि बातचीतमे इएह बात निकलि कऽ आयल रहए जे आखिर ओ चीज देखैवला नहि छै, ककरो अँतरी भोतरी नहि छै, ककरो आँखि कान नहि छै, ककरो पेट नहि छै। आओर नरेश जी ओहि चीजके आओर कने परिष्कृत रूपसँ कहि रहल छथि जे ओहि लाशमे कीड़ा तक फड़ि गेल छलै। कीड़ा भी, हाँ, कीड़ा भी फड़ि गेल है। एक हमरा हमारा भगना था, वो ओकरा घुमा घुमा के उल्टा पुल्टा के भी देखा, मगर कोई पहचाने नहीं आ रहा है। हम दूसरा आदमी के कैसे जो है से हम अंजादे कहे कि जो हमारा आदमी है, इसलिए हम लोग जो है से हिया हार के 5-7 दिन घूम के चल आए। की पूछिए हम, एहिसँ बेसी हम की पूछि सकै छी? हमरा किछु समझमे नहि आबि रहल अइ, कारण एहि दुआरे जे नहि ई पूछल जा सकैए जे अहाँ की महसूस करै छियै, की फील कऽ रहल छियै। तऽ तखन की कहि सकै छी? जिला प्रशासन या फेर जे एहिठुनका प्रबुद्ध लोकसभ छथि, जे एहिठुनका हाजीपुर जोनके ईस्ट सेंट्रल रेलवे जोनके जे जी एम छथि या फेर एहिठुनका जे डी आर एम छथि समस्तीपुर डिवीजनके, चूँकि हमरा सब समस्तीपुर डिवीजनके अन्तर्गत अबैत छी, ओहिठुनका लोक छी, एहिठुनका जिलाधिकारी जे छथि राजीव रोशन, ई हुनका लोकनिक नैतिकता बनैत छनि, ई बिहार सरकार नीतीश कुमारके, मुख्यमंत्री नीतीश कुमारके नैतिकता बनैत छनि जे उड़ीसाके मुख्यमंत्रीसँ सम्पर्क कऽ कऽ या फेर रेल मंत्री अश्विनी वैष्णव या हुनका अधिकारी जे सब छथिन तिनका सबसँ सम्पर्क कऽ कऽ जे छै से कमसँ कम एहि चीजके उद्भेदन करथि जे जे गोटा मिसिंग छथि। सिर्फ इएह टा नहि, बेलवारके सेहो जे दूटा चचा भतीजा, जे भातिज आओर पित्ती जा रहल छलथि हँ, ताहिमे सँ भातिजके लाश भेट जाइत छै, कक्का जे छै से एखनो मिसिंग छै। एहि गाँवके मनिहारीके दूटा घटना, जाहिमे सँ एकटा सहनीके डेड बॉडी भेट जाइ छनि आओर ई हिनकर 22 सालके एकटा लड़का तिनकर जे छै से नहि भेटै छनि। नाम की छलै बेटाके? अखिलेश कुमार। अखिलेश कुमार। हँ, यादव। तऽ ई अखिलेश कुमार यादव 22 साल उम्र कहि रहल छथि ईसभ, आओर हुनकर एखन तक कोनो ट्रेस नहि छनि, कोनो पहचान नहि छनि। तऽ ई बहुत दुखदायी खबरि छै आओर एहि खबरिके बहुत बेसी हमरा लगैए जे आओर की करबै। पीड़ित परिवार 10 दिनसँ 11 दिनसँ जाहि परिस्थितिमे छै, जे टूटल परिस्थितिमे छै, ताहि परिस्थितिमे अहाँ की कहि सकै छियै? ओ पत्नी एखनो इन्तजार जरूर कऽ रहल हेतै। देख सकै छियै हाथमे ओहिना लहठी छै। हम जरूर कैमरामैनके कहबनि जे हमरा लगैए जे ई लहठी एको मास जे छै से ई पुरान लहठी नहि हेतै। एक मास जकरा विवाहके छै आओर ओकरा 10 दिनसँ एक एक सेकेंड जे छै से दुनू चीज हेतै, या तऽ एहि तरहक मोनमे बात भऽ रहल हेतै जे हमर पति कोनो भी रूपसँ शायद कतहुसँ बचि कऽ आबि सकै छथि, या दोसर एहन बात ओहि माय, ओहि पत्नीके होइत हेतै जे आखिर हमर बेटा अइ तऽ कतऽ अइ, कोन परिस्थितिमे अइ। एकरा शब्दमे जे छै से किछु बयाँ, किछु जिक्र नहि कयल जा सकैए आओर नहि पीड़ित परिवारके बहुत बेसी कुदेरल जाय। तैँ ई हमरो सभक जिम्मेदारी अइ जे कोनो संवेदनशील विषयपर अगर काज करी तऽ ओकरा संवेदनशीले रहऽ दियै, आओर जे एहिठुनका अधिकारी सब छथि, जे जे नीति निर्माता लोक सब छथि, तिनका सबके सेहो ई जिम्मेदारी बनै छनि जे एहि पत्नीके, एहि मायके हिनकर पति, हुनकर बेटाके आखिर की परिस्थितिमे ओ छथि, की भेलै, नहि भेलै, एहि तमाम तरहक चीजके पता लगेनाइ। उम्मीद करै छी एहि समाचारके बाद बहुत रास लोक सेहो एक्टिव हेता, शासन प्रशासन सेहो जे छै से कनेक आओर एक्टिवली काज करतथि, आओर हमहूँ सब जे एहिठुनका राज्य सरकारके लोक सब छथि तिनका सबसँ बात कऽ कऽ देखै छियै की हमहूँ सब कऽ सकै छी। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।